नमस्कार बच्चा सब, अहाँ सब केहन छी? हम आशा करब जे भगवानक कृपा से अहाँ सब ठीके हैब। तो चलू हम अहाँ सबक सामने एक बेर फेर उपस्थित छी क्लास 9वां वर्गक मैथिली के लऽ कऽ। आइ अपना लोकनि पढ़ब चैप्टर नंबर 3, जकर शीर्षक अछि प्रवासी मैथिल समाज, और हुनकर जे लेखक अछि ओ अछि लक्ष्मीपति सिंह। तऽ अपना लोकनि जे छै पुरनका क्लास में पार्ट 1 और पार्ट 2 पढ़ि लेने छी, और आइ जे छै अपना लोकनि पार्ट 3 पढ़ब। पार्ट 3 अहाँ सबके क्लासक माध्यम से पढ़ा देल गेल छै। तऽ आइ जे छै ओहि चैप्टरक माध्यम से जते भी प्रश्न, जे महत्वपूर्ण प्रश्न अछि बनि सकैत अछि से जानब, ताहिके बाद जे अभ्यास प्रश्न देल अछि सेहो जानब, और लेखक के बारे में तऽ जानबे टा करब, कियाकि लेखक के बारे में जानने बड़ महत्वपूर्ण बात छै परीक्षा के दृष्टिकोण से। तऽ चलू अपना लोकनि बेसी समय बर्बाद नहि करै छी और सीधे आबि जाइ छी अपना लोकनि के टॉपिक पर। ठीक है, तो देखियौ, तो सबसे पहिले अपना लोकनि की जानब लक्ष्मीपति सिंह के बारे में, कियाकि जे प्रवासी मैथिल समाज शीर्षक अछि ओकर जे लेखक अछि ओ के अछि लक्ष्मीपति सिंह। तऽ हिनकर जे जन्म भेलनि से भेलनि 15 फरवरी 1907 ईस्वी के। कहिया जन्म भेलनि लक्ष्मीपति सिंह के? देखियौ 15 फरवरी 1907 ईस्वी के हिनकर जन्म भेल छलनि। हिनकर जन्म स्थान के बात करब तऽ मधेपुर, जे कतऽ अछि मधुबनी जिला में अछि, मतलब मधुबनी जिला में अछि, बिहार के मधुबनी जिला में एगो मधेपुर जगह अछि, ओतहि हुनकर जे छै जन्म स्थान छलनि। और निधन कहिया भऽ गेलनि? देखियौ 6 मार्च 1979 ईस्वी के जे छै हिनकर निधन भऽ गेलनि। शिक्षा की छलनि हिनकर? देखियौ 1929 ईस्वी में स्नातक केलखिन हेँ, मतलब स्नातक छलनि हिनकर शिक्षा। चलू एहिसँ अगिला पेज देखै छी। वृत्ति एकर की सब छनि से देखियौ। कहै छथिन कि 27 नवंबर 1947 ईस्वी सँ 11 फरवरी 1970 धरि आर्यावर्त में सेवारत रहला। तऽ ई इनकर भऽ गेल वृत्ति। चलू कृति सेहो जानि लेब, मतलब की सब लिखलखिन हन से देखियौ। कहै छै चामुंडा तथा पंचवटी ई उपन्यास अछि ने। अतीतक स्मृति पटल ई कथी अछि? आत्मकथा। एक बाद छै हिंदी मैथिली शिक्षक व्याकरण लिखने छथि एहिके बारे में। तकर बाद मैथिली कुसुमांजलि एकर विधा संपादन अछि, और पत्रिका के संपादन मैथिल बंधु, मैथिल ज्योति तथा चौपड़ी। एकर अतिरिक्त अनेक स्मरण निबंध ओ पद विभिन्न पत्र पत्रिका में जे छै हिनकर प्रकाशित अछि। तो अपना लोकनि जे छै लेखकक के बारे में जे किताब में देल गेल अछि, मतलब अहाँके जे अभ्यास पुस्तक अछि ओहिमे, मतलब ई किताब में जे देल गेल अछि से जानि लेलहुँ। आब अपना लोकनि जे छै ई चैप्टर के माध्यम से जतेटा क्वेश्चन बनत सबके जे छै अध्ययन करब। चलू पहिलुका क्वेश्चन जे छै अपना लोकनि देखब। पहिलुका क्वेश्चन अछि कहै छै देखियौ, प्रस्तुत निबंध कोन शैली में लिखल अछि? ई जे प्रवासी मैथिल समाज में जे निबंध अछि ओकर विधा की भऽ गेल निबंध, तऽ ओ कोन शैली में लिखल अछि? तकर उत्तर जे हैत की हैत? वर्णात्मक शैली में, नहि संस्मरणात्मक शैली में, कथा शैली में कि नाट्य शैली में? अगर ई चैप्टर पढ़ने हैब अपना लोकनि तकर उत्तर हो जायत बी, मतलब संस्मरणात्मक शैली में ई प्रस्तुत निबंध लिखल अछि। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखब। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि ई निबंध कोन पुस्तकसँ लेल गेल अछि? तऽ देखियौ कहै छै मैथिली काव्य संग्रहसँ, मैथिली नाटक संग्रहसँ, कि मैथिली गद्य पद संग्रहसँ, कि मिथिला इतिहाससँ? एकर जे उत्तर भऽ जायत ओ भऽ जायत उत्तर नंबर सी, मतलब मैथिली गद्य पद संग्रहसँ ई निबंध लेल गेल अछि। चलू एहिसँ अगिला प्रश्न अपना लोकनि देखब। एहिसँ जे अगिला प्रश्न अछि ओ अछि मैथिली गद्य पद संग्रह ककरा द्वारा प्रकाशित अछि? NCERT द्वारा प्रकाशित अछि कि जे बिहारक किताब होइत अछि Bihar state text book publishing corporation के द्वारा, कि बिहार सरकार के द्वारा, कि साहित्य अकादमी द्वारा? एकर जे उत्तर भऽ जायत ओ भऽ जायत उत्तर B, Bihar state text book publishing corporation के द्वारा। चलू आब एहिसँ अगिला प्रश्न अपना लोकनि देखब। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि मैथिली गद्य पद संग्रह कखन प्रकाशित भेल? तऽ देखियौ कखन प्रकाशित भेल रहै, 1975 में, 1980 में, 1990 में कि 2000 में? तऽ एकर जे उत्तर भऽ जायत ओ भऽ जायत बी, मतलब 1980 में प्रकाशित भेल छलै। आब एहिसँ अगिला प्रश्न अपना लोकनि देखब। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि प्रस्तुत निबंध मुख्य रूपे किनकरासँ सम्बन्ध अछि? तऽ किसान समाजसँ सम्बन्ध सम्बन्ध अछि, विद्यार्थी समाजसँ सम्बन्ध अछि, प्रवासी मैथिल समाजसँ सम्बन्ध अछि कि व्यापारी समाजसँ सम्बन्ध अछि? एकर जे उत्तर भऽ जायत ओ की भऽ जायत? उत्तर सी, मतलब प्रवासी मैथिल समाजसँ सम्बन्धित अछि। चलू एहिसँ अगिला प्रश्न अपना लोकनि देखब। देखियौ एहिसँ अगिला प्रश्न अछि कि लेखकक अनुसार प्रवासी मैथिल लोकनिक ककरा प्रति श्रद्धा अछि? तऽ हिंदी भाषा के प्रति, संस्कृत भाषा के प्रति, मिथिला मैथिली के प्रति कि अंग्रेजी के प्रति? तकर उत्तर भऽ जायत मिथिला मैथिली के प्रति। चलू आब एहिसँ अगिला प्रश्न देखब अपना लोकनि। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि लेखकक अनुसार प्रवासी मैथिल लोकनिके ककरासँ सम्पर्क जोड़ल आवश्यक अछि? तऽ व्यापारसँ कि माटि पानि आ संस्कृतिसँ कि राजनीतिसँ कि नौकरीसँ? एकर जे उत्तर भऽ जायत ओ की भऽ जायत? माटि पानि आ संस्कृतिसँ। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखब। तऽ एहिसँ अगिला प्रश्न अछि कि भाषा सांस्कृतिक प्रति अनुराग बढ़बामे महत्वपूर्ण मानल गेल अछि? तऽ अखबार मानल गेल अछि, रेडियो, पत्रिका कि टीवी? अगर अहाँ ई चैप्टर पढ़ब तऽ ओहिमे साफ भाषामे लिखल अछि पत्रिका, ताहि दुआरे एकर जे उत्तर भऽ जायत ओ भऽ जायत अहाँके सी। चलू आब एहिसँ अगिला प्रश्न देखब। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि लेखक कतेक वर्षसँ प्रवासी मैथिल समाजक विषयमे जानकारी जुटा रहल छलनि? उत्तर भऽ जायत देखियौ 20 वर्ष कि 30 वर्ष कि 40 वर्ष कि 50 वर्ष धरि। एकर जे उत्तर भऽ जायत ओ भऽ जायत 40 वर्ष धरि, ने 40 वर्ष जे छै एकर उत्तर भऽ जायत। आब अपना लोकनि देखब एहिसँ अगिला प्रश्न कहै छै अखिल भारतीय मैथिली सभा ककर संरक्षण में संचालित छलै? मिथिलेश, जनक, विद्यापति की कर्ण? तऽ एहि चैप्टर में मिथिलेशक जी के बारे में चर्चा अछि, तऽ ताहि दुआरे एकर जे उत्तर भऽ जायत ओ भऽ जायत उत्तर ए, मिथिलेश। नहि चलू आब अपना लोकनि देखब एहिसँ अगिला प्रश्न कहै छै मालदह केर कोन व्यक्ति उल्लेखित छथि? हरगोविंद मिश्र अछि कि अतुल कुमार अछि कि रघुनाथ प्रसाद अछि कि श्याम मिश्र अछि? एकर जे उत्तर भऽ जायत ओ भऽ जायत बी, मतलब अतुल कुमार अछि। अगिला प्रश्न देखब अपना लोकनि। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि प्रवासी मैथिल समाज के समाज में संदेश कोना पहुँचाओल जाइत अछि? तऽ देखियौ अखबार द्वारा, सभा सम्मेलन द्वारा, रेडियो द्वारा कि पुस्तक द्वारा? एकर उत्तर भऽ जायत सभा सम्मेलन द्वारा। की उत्तर भऽ जायत? सभा सम्मेलन द्वारा। चलू आब अपना लोकनि एहिसँ अगिला प्रश्न देखब। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि विद्यावती विद्यापति भवन में की काज होइत अछि? पूजा होइत अछि, व्यापार होइत अछि कि प्रवासी मैथिल शिशु के प्रारंभिक शिक्षा के बात कयल गेल अछि कि खेल के बात कयल गेल अछि? तकर उत्तर जे भऽ जायत ओ की हैत? प्रवासी मैथिल शिशुक प्रारंभिक शिक्षा। चलू एहिसँ अगिला प्रश्न अपन लोकनि देखब। तऽ एहिसँ अगिला प्रश्न अछि कि वैवाहिक शुद्धक अवसर पर कोन गाछ नहि रोपाओल गेल? तऽ आम के गाछ, पीपर के गाछ, बरगद के कि नीम के? तऽ एकर उत्तर भऽ जायत पीपर के गाछ। नहि अपना लोकनि मैथिली में पीपल नहि कहै छियै, पीपल के पीपर कहै छियै, पीपर। चलू बुझि गेलियै ने, ताहि दुआरे तऽ पीपरे लिखल अछि, पीपल नहि लिखल अछि, कियाकि हिंदी में अपना लोकनि पीपल कहैत छियै ने। देखियौ अगिला प्रश्न अछि कि पीपरक गाछ ककरा हाथ में रोपाओल गेल अछि? तऽ की हैत उत्तर? हरगोविंद मिश्र हैत, रघुनाथ प्रसाद मिश्र हैत कि अतुल कुमार हैत कि जनक हैत? एकर उत्तर भऽ जायत बी, रघुनाथ प्रसाद मिश्र। चलू आब एहिसँ अगिला प्रश्न अपना लोकनि पढ़ब। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि पीपरक गाछ नहि कतऽ के अनुरूप रोपाओल गेल अछि? तऽ देखियौ जनकपुर के अनुरूप, दरभंगा के अनुरूप कि सौराठक सभा गाछी के अनुरूप कि पटना के अनुरूप? उत्तर भऽ जायत कथी? सौराठक सभा गाछी के अनुरूप। एहिसँ अगिला प्रश्न देखब अपना लोकनि। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि अभिनव सोमनाथ मंदिर में की स्थापना कयल गेल अछि? तऽ देखियौ मूर्ति की हैत, शिवलिंग की ध्वज की घंटा? तऽ एकर जे उत्तर भऽ जायत ओ की भऽ जायत? बी, शिवलिंग। एहिसँ अगिला प्रश्न देखब अपना लोकनि। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि प्रवासी मैथिल बंधु लोकनि मतलब कोन देश सभमे भेटाइत अछि? तऽ देखियौ केवल भारत में कि केवल नेपाल में कि भारत, नेपाल, श्रीलंका आदि में कि केवल यूरोप में? तऽ एकर उत्तर भऽ जायत ओ की भऽ जायत? सी, भारत, नेपाल आ श्रीलंका इत्यादि में प्रवासी मैथिल बंधु लोकनि भेटैत अछि। चलू अगिला प्रश्न अछि कि लेखकक अनुसार पारस्परिक परिचय पात की अछि? तऽ असंभव अछि, कठिन अछि, असाध्य नहि अछि कि बेकार अछि? तऽ की हैत एकर जे उत्तर हैत? की हैत? असाध्य नहि अछि। नहि। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखब। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि समस्या मुख्य रूपे ककर अछि। देखियौ जे समस्या छै ई भाषाके अछि कि साधन एवं संसाधन, मतलब साधक लोकनि अछि कि संस्कृतिक अछि कि शिक्षाके अछि। एकर जे उत्तर भऽ जायत ओ की भऽ जायत, साधन एवं साधक लोकनि के ई मुख्य रूपसँ समस्या अछि। चलू अगिला प्रश्न देखब। अगिला प्रश्न अछि कि सभा सम्मेलनक आयोजन केकरासँ संभव अछि। देखियौ धनसँ, साधनसँ, शिक्षासँ कि राजनीतिसँ, तऽ एकर उत्तर भऽ जायत साधनसँ। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखब कि छै केवल प्रस्ताव आ भाषासँ की संभव नहि, सभा, लक्ष्य सिद्धि, शिक्षा की संगठन, तऽ उत्तर जे भऽ जायत की हैत, लक्ष्य सिद्धि। नहि। चलू अगिला प्रश्न देखब। कहै छै लक्ष्य प्राप्ति हेतु की आवश्यक अछि। की देखियौ पैसा, निरंतर प्रयत्न, राजनीति, व्यापार, एकर जे सबसँ पैघ उत्तर हैत ओ की भऽ जायत, निरंतर प्रयत्न। अगिला प्रश्न देखब अपना लोकनि। अगिला प्रश्न अछि कि ई कार्य केकरा द्वारा संभव नहि, एक व्यक्ति द्वारा, समिति द्वारा, संगठन द्वारा कि समाज द्वारा। देखियौ कोनो भी कार्य जे छै एक व्यक्ति द्वारा संभव नहि अछि। नहि। चलू अगिला प्रश्न। अगिला प्रश्न अछि कि प्रवासी मैथिल लोकनिक जानकारी केकरा सहयोगसँ मिल सकैत अछि। देखियौ शिक्षक सँ, पंजियार सँ, किसान सँ, व्यापारी सँ, एकर जे उत्तर भऽ जायत ओ की भऽ जायत, बी पंजियार सँ। चलू आब एहिसँ अगिला प्रश्न देखब। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि अनुसंधान समिति के कार्य की अछि। तऽ देखियौ व्यापार अछि, अनुसंधाने अछि, खेती अछि कि राजनीति अछि, तऽ अनुसंधाने अछि। चलू अगिला प्रश्न देखब। कहै छै अनुसंधान विभाग में केकरा नियुक्त करैत अछि, व्यापारी के, स्वयं सेवक के, सैनिक के कि किसान के। तऽ देखियौ स्वयं सेवक के उत्तर भऽ जायत एकर स्वयं सेवक। चलू अगिला प्रश्न अछि की अछि, देखियौ कहै छै संयुक्त प्रांतीय मैथिल महासभा नहि, मतलब किन राज्यसभासँ जुड़ल अछि, मतलब एकर किन लिखा गेल अछि। एहिमे हैत रहै कि कोन राज्यसभासँ जुड़ल अछि, तऽ पंजाबसँ, मध्य प्रदेशसँ, राजस्थानसँ, उपयुक्त सबसँ। एकर उत्तर भऽ जायत उपयुक्त सबसँ। चलू अगिला प्रश्न देखब। अगिला प्रश्न अछि कि लेखक किया सक्रिय दौड़ धूप नहि कऽ सकैत अछि, समयक अभाव के कारण कि व्यक्तिक असुविधा के कारण कि धन अभाव के कारण कि उम्र, तऽ की भऽ जायत एकर, व्यक्तिक असुविधा के कारण। चलू आब एहिसँ अगिला प्रश्न देखब। तऽ एहिसँ अगिला प्रश्न अछि कि चेतना समिति कोन दिशा में उन्मुख अछि। तऽ देखियौ व्यापार हैत, प्रवासी मैथिल संगठन हैत, राजनीति हैत कि खेती हैत, एकर उत्तर भऽ जायत प्रवासी मैथिल संगठन। चलू आब एहिसँ अगिला प्रश्न देखब। तऽ एहिसँ अगिला प्रश्न अछि कि चेतना समिति ककरा जोड़बाक प्रयास करैत अछि, किसान के, विद्यार्थी के, प्रवासी मैथिल बंधु के कि व्यापारी के। तऽ एकर उत्तर जे भऽ जायत की भऽ जायत, प्रवासी मैथिल बंधु के। एहिसँ अगिला प्रश्न देखब। तऽ एहिसँ अगिला प्रश्न अछि कि लेखक ककरासँ प्रार्थना करैत छथि। तऽ देखियौ माँ सरस्वतीसँ, माँ मैथिलीसँ, दुर्गासँ कि सीतासँ। एकर उत्तर भऽ जायत माँ मैथिलीसँ। चलू अगिला प्रश्न की अछि। तऽ देखियौ लेखकक मुख्य उद्देश्य की अछि। तऽ व्यापार अछि, प्रवासी मैथिल समाज के जोड़नाइ अछि, राजनीति अछि कि खेती अछि। एहि चैप्टरे में पूरा अछि कि प्रवासी मैथिल समाज के जोड़नाइ, लेखक नहि कि इएह उद्देश्य अछि। अगिला प्रश्न देखब। कहै छै प्रवासी मैथिल लोकनि मुख्य रूपे कतय बसल अछि, विदेश में कि भारतक विभिन्न प्रांत में, नेपाल में कि सब ठाम। तऽ सब ठाम भऽ जायत, विदेशो में अछि, भारतो में विभिन्न प्रांत में अछि, नेपालो में अछि, सब मतलब मिला जुला कऽ सब ठाम अछि। चलू अगिला प्रश्न देखियौ। कहै छै लेखक प्रवासी मैथिल समाजक विषय में की करैत रहल छल। तऽ व्यापार, देखियौ अध्ययन, खेती की राजनीति, तऽ अध्ययन कऽ रहल अछि। अगिला प्रश्न देखियौ की अछि। अगिला प्रश्न अछि कि सौराठक सभागाछी की लेल प्रसिद्ध अछि, मेला के लेल, विवाह सभा के लेल, बाजार के लेल कि मंदिर के लेल। तकर उत्तर भऽ जायत मेला के लेल। नहि। चलू अगिला प्रश्न देखियौ। कहै छै सौराठक सभागाछी की लेल प्रसिद्ध अछि। तऽ विवाह सभा के लेल, बाजार के लेल, मंदिर के लेल कि मेला के लेल। तकर उत्तर की भऽ जायत, विवाह सभा के लेल। अगिला प्रश्न देखियौ। कहै छै सौराठक सभागाछी की लेल प्रसिद्ध अछि, मेला के लेल, विवाह सभा के लेल, बाजार के लेल कि मंदिर के लेल। तकर उत्तर भऽ जायत बाजार के लेल। अगिला प्रश्न देखियौ, कहै छै सौराठक सभागाछी की लेल प्रसिद्ध अछि? मेला के लेल, विवाह सभा के लेल, बाजार के लेल कि मंदिर के लेल? तकर उत्तर जे भऽ जायत की भऽ जायत? मंदिरक लेल। नहि, अपना लोकनि एखन तक 37टा प्रश्न कऽ लेने छी, बस 3 गो प्रश्न आओर करब तऽ ई चैप्टर में ऑब्जेक्टिव जे प्रश्न अछि, एमसीक्यू वाला प्रश्न, बहुविकल्पी वाला प्रश्न से समाप्त भऽ जायत। तकरा बाद अपना लोकनि देखब अभ्यास प्रश्न आओर ओकर उत्तर। आब कहै छै प्रवासी मैथिल लोकनिक संगठन उद्देश्य की अछि? तऽ व्यापार अछि, पारस्परिक सहयोग अछि, राजनीति अछि कि खेल अछि? तकर उत्तर भऽ जायत पारस्परिक सहयोग। नहि, चलू 2टा क्वेश्चन आओर देखब। अगला प्रश्न अछि कि प्रवासी मैथिल समाज में चेतना बढ़बा में योगदान अछि, ककर योगदान अछि? देखियौ संगठन के, समिति के, पत्रिका के कि सबके? तऽ सबके भऽ जायत। नहि, सबके योगदान भऽ जायत। चलू अगिला प्रश्न देखब अपना लोकनि। अगिला प्रश्न अछि, मतलब अंतिम प्रश्न, प्रस्तुत निबंधक मुख्य विषय की अछि? तऽ मिथिला इतिहास, प्रवासी मैथिल समाज, किसान जीवन कि विद्यार्थी जीवन? तकर उत्तर जे भऽ जायत की हैत? प्रवासी मैथिल समाज। एहि प्रकारे अपना लोकनि जे चैप्टर में महत्वपूर्ण प्रश्न बनि सकैत अछि सबके अध्ययन केलहुँ। आब देखब अपना लोकनि अभ्यास प्रश्न और ओकर उत्तर। तऽ पहिलका प्रश्न देखियौ की छै, कहै छै मैथिल बंधुक प्रकाशन कोना भेल? तऽ देखियौ कहै छै मैथिल बंधुक प्रकाशन अजमेर में भेल। मैथिल सम्मेलनक सफलता के बाद प्रवासी मैथिल सभक बीच एकता आ जागृति अनबाक लेल बाबू लक्ष्मीपति सिंह मैथिल बंधु पत्रिका के प्रकाशनक संकल्प लेलनि और ई पत्रिका मैथिल समाजक सेवा उद्देश्य सँ शुरू कयल गेल छल। एहि प्रश्न के उत्तर ई भऽ जायत। अहाँ सब वीडियो के रोकि कऽ लिख लेब। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखू। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि हिनक कोन पत्रिका कतयसँ प्रकाशित भेल अछि? तऽ देखियौ लक्ष्मीपति सिंह के जे मैथिली बंधु पत्रिका जे छै अजमेर से प्रकाशित केने छलाह। एकर अतिरिक्त ओ आयुर्वेद भास्कर के संपादन आगरा से सेहो केने छलाह। चलू एहिसँ अगिला प्रश्न की अछि? एहिसँ अगिला प्रश्न अछि कि अजमेर में आयोजित सभा के वर्णन बाबू लक्ष्मीपति सिंह कोना कयने छथि? तऽ देखियौ कहै छै लक्ष्मीपति सिंह अजमेरक सभाक वर्णन करैत लिखने छै जे ओहिठाम प्रवासी मैथिल सभक अपूर्व उत्साह देखल गेल छल। ओतय लोकक भीड़ आ अपन सांस्कृतिक प्रति प्रेम देख ओ गदगद भऽ गेल छलाह, जाहि कारणे हुनका मैथिल सभक लेल किछु करबाक प्रेरणा भेटलनि। तऽ एहि प्रकारे इहो प्रश्न के उत्तर भऽ गेल। आब एहिसँ अगिला प्रश्न देखब। देखै छी, चलू एहिसँ अगिला प्रश्न अछि कि चौपड़ी के प्रकाशन कोना आरंभ भेल आ किएक बंद करय पड़लनि? तऽ देखियौ कहै छै लेखक के आगरा में रहैत काल चौपड़ी नामक पत्रक प्रकाशन शुरू कयने छलाह। नहि, मुदा आर्थिक अभाव मतलब पैसा के कमी आ उचित सहयोगक कमी के कारणे एकरा बेसी दिन धरि जारी नहि राखि सकलाह आ बंद करय पड़लनि। नहि, दू कारण भऽ गेल, तऽ एगो तऽ आर्थिक अभाव भऽ गेल और एगो जे छै उचित सहयोगक कमी भऽ गेल। चलू आब एहिसँ अगिला प्रश्न देखब अपना लोकनि। देखियौ अब ई चैप्टरे शुरू भऽ गेल। नहि, चलू हम आनि लै छी, ई आबि गेल दोसर। अगिला प्रश्न देखियौ कहै छै मैथिल बंधु में कोन प्रकारक लेख छपल अछि? तऽ मैथिल बंधु में मुख्य रूप सँ सामाजिक कुरीति पर प्रहार, मैथिल गौरव शिक्षक प्रचार प्रसार आ प्रवासी मैथिल सबके समाचार से संबंधित लेख छपैत छल। तऽ एहि प्रकार इहो प्रश्न के उत्तर भेल। आब एहिसँ अगिला प्रश्न देखब। तऽ एहिसँ अगिला प्रश्न अछि कि मैथिल समाज के सजग करबा में लक्ष्मीपति सिंह कोन कोन पत्रिका के श्रेय अछि? देखियौ मैथिल समाज के सजग करबा में मुख्य रूप सँ मैथिल बंधु के श्रेय छनि। एकर अतिरिक्त हुनकर अन्य पत्र पत्रिका सेहो मैथिल अस्मिता के रक्षा लेल महत्वपूर्ण योगदान देने अछि। इहो प्रश्न के उत्तर भऽ गेल। आब चलू एहिसँ अगिला प्रश्न देखब। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि आयुर्वेद भास्कर के संयुक्त संपादकक बाबू लक्ष्मीपति सिंह कोन परिस्थिति में भेलाह? देखियौ, जखन ओ आगरा में छलाह तखन वैद्यराज हरि प्रसाद शर्मा के आगरा आ चिकित्सक क्षेत्र में मतलब क्षेत्र में लोकक सेवाक उद्देश्य सँ ओ आयुर्वेद भास्कर क संयुक्त संपादक बनलाह। एहि प्रकारे इहो क्वेश्चन के उत्तर भऽ गेल। आब एहिसँ अगिला प्रश्न देखब। कहै छै आगरा में विद्यापति भवनक शिलान्यास किनका द्वारा कराओल गेल छल? तऽ देखियौ, आगरा में विद्यापति भवनक शिलान्यास राजा बहादुर विश्वेश्वर सिंह, जे दरभंगा महाराजक भाई छलनि, हुनका द्वारा कयल गेल छल। आब एहिसँ अगिला प्रश्न देखब। तऽ एहिसँ अगिला प्रश्न अछि कि किनकासँ नहि किनका प्रेरणासँ लेखक प्रवासी मैथिली के एके सूत्र में बन्हवा एवं मैथिली संस्कृति सँ परिचित करेबाक अभिरुचि जगलनि? तऽ देखियौ, लेखक के मतलब अजमेरक मैथिल सम्मेलन आ ओहिठामक गणमान्य व्यक्ति सभक उत्साह सँ प्रेरणा भेटलनि। प्रवासी मैथिल दयनीय स्थिति देख हुनका मन में एकता के सूत्र में बन्हवा के रुचि जागल। चलू, आब एहिसँ अगिला प्रश्न देखब। कहै छै मैथिल बंधुक प्रकाशन कहिया प्रारंभ भेल? तऽ देखियौ, कहै छै मैथिल बंधु के प्रकाशन 1905 में प्रारंभ भेल छल। अगिला प्रश्न अछि कि मैथिल बंधु के प्रकाशन में लेखक कोन कोन विभूति लोकनिक योगदान उल्लेख कयने अछि? तऽ देखियौ, लेखक बाबू लक्ष्मीपति सिंह, महावीर प्रसाद द्विवेदी आ अन्य मैथिल विद्वान सभक नाम लेने छथि, जे पत्रिकाक स्तर सुधारबा में अपन सुझाव आ सहयोग दैत छलाह। तऽ चलू, अहाँ लोकनि के ई पूरा पाठ समाप्त भऽ गेल। अपना लोकनि लेखकसँ सम्बन्धित जते जे महत्वपूर्ण तथ्य छल से जानलहुँ। ताहिके बाद जे छै चैप्टरमे जते क्वेश्चन बनि सकै छलै से जानलहुँ आ ताहिके बाद अभ्यास अभ्यास प्रश्नमे 11टा जे प्रश्न छल से ओकर उत्तर जानलहुँ। आब एकटा प्रश्न अहाँ लोकनि लए अछि। ई प्रश्न अपना लोकनि पढ़ने छी। क्वेश्चन अछि कि लेखक केकरासँ प्रार्थना करैत छथि? मतलब लेखक जे छै लक्ष्मीपति सिंह, ई जे पाठ अछि प्रवासी मैथिल समाज, ओहि पाठक माध्यमसँ ककरासँ प्रार्थना करैत छल? माँ सरस्वतीसँ, माँ मैथिलीसँ, दुर्गासँ कि सीतासँ? तऽ एकर जे उत्तर अछि अहाँ जे छै कमेंट बॉक्समे बताउ। आओर अहाँके ई वीडियो अगर नीक लागैत अछि तऽ चैनलके सब्सक्राइब सेहो करू। तऽ जय हिंद, जय मैथिली, जय मिथिला, जय बिहार।